नमस्कार, टोटी समाचार में अपने सबगोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। गौर हत्याकांड में 5 बुंदे सहमति भेल मुख्य प्रशंसा। रौतहट गौर हत्याकांड के पीड़ित द्वारा गठित संघर्ष समिति आ गृह मंत्रालय बीच आजु मंगल दिन 5 बुंदे सहमति भेल अछि। मंत्रालय आ संघर्ष समिति के प्रतिनिधि सहमति पत्र में हस्ताक्षर केने सहित सहमति अनुसार 2063 चैत 7 गते भेल ई घटना के ल क जाहेरी समिति के आधार मान क अनुसंधान प्रक्रिया आगा बढ़ाब आ दोषी के कानूनी कार्यवाही के दायरा में आन उल्लेख कयल गेल अछि। संगे मंत्री परिषद सँ शहीद घोषणा भेल घटना के मृतक के नाम राजपत्र में प्रकाशित कर शहीद घोषणा होबो बाँकी रहल के हक में सेहो प्रक्रिया आगा बढ़ाब, उपचार करायल गेल संगे घायल रहल सबके उचित प्रबंध कर स्वास्थ्य मंत्रालय के अनुरोध कर आ उपचार खर्च के लेल प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय के अनुरोध कर सहमति भेल अछि। गृह मंत्रालय के दिस सँ प्रवक्ता समेत रहल सह सचिव नारायण प्रसाद भट्टराई आ संघर्ष समिति के दिस सँ समिति अध्यक्ष रूप सागर देवी उपाध्याय सहमति पत्र में हस्ताक्षर केने छथि। धनुषा में कमला नदी में आयल बाढ़ि में परियार दंपति दहायल अछि। मंगलदिन दोपहर कमला नदी में रहल जरना निकालक क्रम में श्रीमान श्रीमती बेपत्ता भेल छनि। गणेशमान चारनाथ नगरपालिका 7 पोरताहा बैरेज नजदीक स्थानीय 35 बरखक साजन परियार आ माया परियार के नदी में आयल बाढ़ि में बेपत्ता भेल प्रमुख जिला अधिकारी काशीराज दाहाल जानकारी देलनि। बेपत्ता भेल दंपति के खोजी कार्य के लेल नेपाल प्रहरी तथा सशस्त्र प्रहरी सहित के सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल हिनकर कहब रहल अछि। सरलाही आ रौतहट के सीमा भ क बहि रहल बागमती नदी के बाढ़ि खतरा के तह पार केलक अछि। बाढ़ि सँ क्षति होबय सकला सँ रौतहट आ सरलाही के नदी किनार के बासिन्दा सबके उच्च सतर्कता अपनाबय लेल आग्रह सेहो कयल गेलै। बाढ़ि पूर्वानुमान महाशाखा आइ भिनसर 6 बजे जारी केने सूचना अनुसार बागमती के पंधेरा दोभान करमैया जल मापन केंद्र में बाढ़ि खतरा के तह पार केने देखल गेल अछि। बाढ़ि के सतह बढ़ क्रम में रहला सँ सतर्कता अपनाबय महाशाखा अनुरोध केलक अछि। वर्षा संगे कमला नदी में पानि के सतह बढ़ि रहल अछि। नदी में पानि बढ़ि रहला सँ स्थानीय वासी सबके सतर्क रहय स्थानीय प्रशासन आग्रह सेहो केलक अछि। अखन धरि नदी के बहाव सामान्य रहलो पर सिन्धुली दिस एखनो पानि पड़ि रहला सँ जल स्तर आओर बढ़ सकब कहैत स्थानीय प्रशासन आसपास के क्षेत्र के बासिन्दा सबके सतर्क रहय लेल आग्रह केलक अछि। धनुषा के प्रमुख जिला अधिकारी काशीराज दाहाल नदी आसपास के बासिन्दा सबके सचेत रहय लेल आग्रह केलथि। गणेशमान चारनाथ नगरपालिका 8 परताहा में पुरान बस्ती में भेल एकटा फूस के घर में सामान्य क्षति भेल प्रजय दाहाल जानकारी देलनि। हिनकर अनुसार पानि सँ घर के देवाल टूटला सँ घर धनी कमल पासवान सामान्य घायल भेल छनि। जिला में अखन डुबान के अवस्था नहि रहलो पर कमला लगायत के नदी में जल स्तर बढ़ि रहला सँ सचेत रहय लेल ओ आग्रह केलथि। महोत्तरी सँ सशस्त्र प्रहरी 80 किलो गांजा बरामद केलक अछि। रौतहट के एकडाडा गाउँपालिका 3 अजनपट्टी सँ सोमदिन भिनसर करीब 4:30 बजे के समय में सशस्त्र प्रहरी 6टा पोका अवैध गांजा बरामद केलक अछि। गस्ती में रहल प्रहरी के देखने बाद नेपाल सँ भारत दिस माथ पर बोकि क जा रहल गांजा अपरिचित व्यक्ति सँ ओतऽ फेंक क भागल सशस्त्र प्रहरी बल नेपाल 9 नंबर हेडक्वार्टर जलेसर के गणपति लेखनाथ खनाल जानकारी देने छनि। गांजा नियंत्रण में ल क आवश्यक अनुसंधान तथा कार्यवाही प्रक्रिया के लेल नेपाल प्रहरी संग समन्वय भ रहल गणपति खनाल के कहब रहल अछि। नदी के बाढ़ि में दहा क धनुषा में एक गोटे के मृत्यु भेल अछि। धनुषा के मिथिला नगरपालिका 2 आनंदपुर के 17 बरखक सुबोध यादव के मंगल दिन 11 बजे बाढ़ि में दहा क मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। घर नजदीके रहल बसही नदी तर क्रम में अचानक आयल बाढ़ि में यादव के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय महेंद्रनगर के प्रहरी निरीक्षक दीपक कार्की जानकारी देने छनि। यादव के स्थानीय के सहयोग में सुरक्षाकर्मी उद्धार क क अस्पताल ल जायल गेल में इलाज के क्रम में हिनकर मृत्यु भेल अछि। रोल्पा में बस दुर्घटना भेला सँ 4 गोटे के मृत्यु भेल अछि त एहि में पड़ि क 18 गोटे घायल सेहो भेल छनि। रोल्पा के परिवर्तन गाउँपालिका बाघमारा सँ डांग के घोराही लेल छूटल ना ख 2612 नंबर के बस दुर्घटना भेला सँ 4 गोटे के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय रोल्पा के सूचना अधिकारी प्रकाश भूषाल जानकारी देने छनि। मृत्यु भेल में रोल्पा के माडी गाउँपालिका 2 के 21 वर्षक प्रकाश बाठा, माडी गाउँपालिका 4 के 50 वर्षक गोरखे डांगी आ हिनकर 50 वर्षक कन्या हस्त डांगी तथा परिवर्तन गाउँपालिका 3 के 46 वर्षक भक्त बहादुर बिक रहल छनि। संगे बस दुर्घटना में घायल भेल सबके इलाज के लेल डांग पठायल गेल सूचना अधिकारी भूषाल जानकारी देलथि। बस त्रिवेणी गाउँपालिका 7 तिला रिची गाउँ कहल गेल स्थान में दुर्घटना में पड़ल अछि। बाट से करीब 150 मीटर नीचा खसल ई बस में 19 गोटे यात्रु सवार रहल प्रहरी के कहब रहल अछि। सोन तस्करी प्रकरण में उच्च स्तरीय छानबीन समिति गठन कर विषय में सत्ता पक्ष सहमत नहीं भेलो पर शीर्ष दल के बैसार निष्कर्ष विहीन भेल अछि। मंगल दिन बालवाटार में सभामुख सहित बैसल शीर्ष दल के बैसार में एमाले रखने उच्च स्तरीय छानबीन समिति गठन कर पर मांग में सत्ता पक्ष सहमत नहीं भेलो पर बैसार निष्कर्ष विहीन भेल अछि। यद्यपि सदन सुचारू कर आ सांसद सब तथा गृह मंत्री के जवाब सुन एमाले तैयार भेल अछि। एमाले सचेतक रहल महेश वास्तोला बाढ़ि भूस्खलन में पड़ल सबके समस्या, लंपी स्किन के विषय लगायत में सांसद सबके धारणा राख देब आ गृह मंत्री के सेहो जवाब सदन में सुन, मुदा एहि के बाद उच्च स्तरीय छानबीन समिति गठन कर प्रतिबद्धता नहीं आयल त विरोध करब जानकारी देलनि। सरकार एमाले के थकाब आ भ्रम छिड़ रणनीति में देखल गेल हिनकर कहब सेहो रहल छल। संगे माओवादी के प्रमुख सचेतक हितराज पांडे सीआईबी समेत सोन तस्करी प्रकरण में अनुसंधान कर रहला से दोसर समिति गठन कर उपयुक्त नहीं रहल हिनकर कहब छल। अनि अवरोध गर्दैनौँ। नेकपा एमाले पटक पटक पहिलेदेखि नै भन्दै आएको हो। विगतका बैठकहरूमा गृहमन्त्रीज्यू बैठकमा उपस्थित भएर सदनमा आएर चाहिँ जवाफ दिने कुरामा त्यो परिस्थिति उहाँहरू आफैले नपाउनु भएको हो। उहाँहरू आफैले निवेदन टाँस गरेर बैठक स्थगित गर्नका लागि वातावरण बनाउनु भएको हो। प्रतिपक्षले त पटक पटक बैठक चलाउँ, विषय राखौँ भन्दै आएको हो। तथापि आजको बैठकमा कुनै सहमति भएन। हामी जिरोको नै ठाउँमा छौँ। केही सकारात्मक प्रयत्नहरू भए तर निष्कर्ष नआएका कारणले गर्दा हामी उस्तोको उस्तै ठाउँमा छौँ। तथापि आज 3 बजे बैठक अगाडि बढ्छ। मान्यहरूले आफ्ना धारणा राख्नुहुन्छ, दलहरूले पनि धारणा राख्नु, सरकारको रवैयाको विरोध गर्ने। अनि राजनीतिक मान्छेले त यो चाहिँ अपराधका सबै श्रृङ्खला त तोड्न त सक्दैन। त्यसलाई पनि चाहिँ फेरि के चाहिन्छ भने त्यही खालको उच्च स्तरको जनशक्ति चाहिन्छ। अब यो त अन्तर्राष्ट्रिय चाहिँ उसँग जो जोडिएको छ, हङकङबाट आयो भनेर भनिएको छ, नेपालबाट अन्त गयो भनिएको छ, यो विभिन्न विषयवस्तु पनि छ, यसलाई त इन्टरपोल पनि चाहिन्छ। यसका लागि त एउटा चाहिँ नीति छ। यो जम्मै कुरा सरकार अनुसन्धान गरिरहेछ, सिआइबी आफ्नो काम दृढताका साथ गरिरहेछ। यसले एउटा निचो सोन तस्करी प्रकरण में उच्च स्तरीय छानबीन समिति गठन में विवाद भेला से सदन के बैसार लगातार प्रभावित भ रहल अछि। वर्षा के कारण ललितपुर के चासन में रहल नेकपा एमाले के केंद्रीय कार्यालय में मनोहरा के बाढ़ पैसल अछि। बाढ़ के कारण एहि क्षेत्र के यातायात आगमन समेत प्रभावित भेलै त बहाव कार्यालय भीतर प्रवेश रहला से किछु क्षति भेल एमाले जानकारी देलक अछि। संगे थापाथली स्थित राज पेपर कंसर्न में बाढ़ पैसला से लाखों के क्षति भेल अछि। बाढ़ के कारण मसलंस तथा शैक्षिक सामग्री के साथे सामग्री तैयार कर राखल गेल कागज में समेत क्षति पहुँचल अछि। संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्री अमन लाल मोदी संघीयता कार्यान्वयन के क्रम में प्रशासनिक क्षेत्र में देखल गेल समस्या समाधान हैत विश्वास व्यक्त केने छथि। प्रदेश तथा स्थानीय शासन सहयोग कार्यक्रम मंगलदिन काठमाडौँ में आयोजना केने कार्यक्रम में मंत्री मोदी संघीय निजामती ऐन आगा बढ़ाव काज अंतिम चरण में पहुँचल कहैत ऐन संघीयता कार्यान्वयन के क्रम में प्रशासनिक क्षेत्र में देखल गेल समस्या समाधान करत जिक्र केलनि। ओ प्रशासनिक संघीयता कार्यान्वयन के विषय के प्राथमिकता में राखि कऽ आ ई प्राथमिकता के विषय रहल ओ उल्लेख केलनि। राजनीतिक पूर्वाग्रह के कारण संघीयता कमजोर कऽ कऽ आ एहि के कमजोर करऽ जेहन खेल भऽ रहल कहैत मंत्री मोदी छोट छिन समस्या संघीयता के कमजोर बनाबऽ नहि सकत स्पष्ट सेहो केलनि। प्रशासनिक सुधार कायम कर कर्मचारी दरबंदी अनुसार के कार्यालय में हाजिर होबऽ पर व्यवस्था कयल गेल आ दुर्गम में सेवा केने कर्मचारी के सुगम में सेवा कर लागल हिनकर कहब रहल अछि। यसमा गऱ्यौँ, 1 नम्बर प्रदेश गऱ्यौँ, त्यतिखेरको 1 नम्बर प्रदेश थियो। त्यसपछि हामी समन्वय परिषदको चाहिँ स्वयं प्रधानमन्त्रीज्यूले पोखरामा राख्नुभयो। भन्दा यी ऐतिहासिक कामहरू हाम्रो चाहिँ तपाईँलाई चाहिँ सम्बन्धित रहेका संहिता सम्बन्धी कार्यक्रमहरू त्यो गरिराखेका छौँ। अब हामी पोखरामा पोखरापछि सुर्खेत गर्दैछौँ। धनगढी मंत्री मोदी प्रशासनिक सुधार के काज केलो पर राजनीतिक तथा प्रशासनिक हस्तक्षेप के साथ विभिन्न दबाव एलो पर अपने पाछा नहीं हटब स्पष्ट केलथि। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। आइ सोन चांदी के दाम घटल अछि। सोन के दाम आइ तोला के 300 रुपया से घटल अछि। सोन आइ तोला के 1,12,100 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ जानकारी देलक अछि। अहिना काल्हिखन सोन के दाम तोला के 1,12,400 रुपया में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। काल्हिखन तोला के 1,425 रुपया में किन बेच भेल चांदी आइ 25 रुपया से घटि कऽ 1,400 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।